छी आ भूता जाई दिमाग खराब हो जाए हमरा भनसा करे में के के छी गई खाना बनबै छी देखि न गई यहाँ चनी पज रही के मन होया तसला फेंक देतिन हम कैला एते पीत लहरी तोरा गई दिमाग खराब हो जाए अब मन होया भनसा नहीं करती आई गई तू मेला देखा नहीं जाय छी मेला देखा हां जइबी की हम छोरा वाला छी गे हमरो बड मन करी जाय के पता हो त चल ना केना चल जे माई के बेसी मन खराब है कोई नहीं घर में काकी के बेसी मन खराब है हां आई गए तो तू चल ना मेला देखा भैया भौजी हो ना गे भैया भौजी ऑलरेडी मार करी मेला देखा जाइला आ हम कोई केकरो बात नहीं बुझी माई के केना छोड़ के जी अकेले आई गए पुतौह ही के पुतौह के झर ही के सास के मन खराब है आज मौज में लागल रही हूं खाली कथि कहै छी ओकरा हम दूसरी के बात कन्या कन्या हां कनी पानी लाबा त हे कतई आ पानी पानी कइना छी ये ले बेमार भेल एकरा वजह से मेला देखने जाय सकै छी भगवा बक बक कइना ह ए पानी ने एकटा लक केला दीदी आई छै आय माई के मन खराब तो एने बजबी मारू थप्पड़ ना मन खराब है त कथि करी आब मेला देखने गेली भागो सब कोई देख लेली मेला मेला के पड़ल है माई के छोड़ कत जेबी कत कहै छी हां हम सबके घरे ध दियो माइला अपना दुनु परानी चलू ना मेला देख के चल अबै छी बात त सही कहै छी अनसा रहतै त एक दू दिन के बात है हां तू कहै छी अनसा गे अनसा हम कोनो नहीं बोल सकैला हमरा बजबे छोड़ से कथि तू बुझ गेली तू दुनु को जब हम मेला घुमला हम माइला रहिए कते बुधियार छ बहन के बैस न बैस न बैस न कहै छी बेसी नहीं फुसलाब हमरा हम नहीं रहबो माइला अकेले सुन 2 रुपया दे देबो कथि समझै छो तू हमरा बच्चा जइबो त जइबो हम नहीं लेबे पैसा त 1000 भेलो नहीं लेबे हम मेला जबी त जब ए 1000 रुपया दे त हम अपन वाला उ सूट के कपड़ा the देब अहाँ के कैला आ तोर भौजी तोरा लागी सामान सब लेने तू मेला में से ना नहीं हमरा अपना पसंद के लिए समझली न माई के हां मार दे हमरा आ चल जो सब मेला देखेला कथि करू बुझली हमरा लागी भौजी सामान लाइब देती आ झूला पर झूला के मन से अहाँ साथी हम झूल देब नै के भ गेलै हम नहीं कुछ जान छी हम जइबे त जइबे चाहे जे भी त चाहे ले ले देखली ने अपने जातै ने हमरा सब के जाय देतै त 4-5 दिन के बात है my अकेला नहीं रह सकी घर मारू थप्पड़ ना नहीं रह सकिया my के छोड़ कतो नहीं जबो चुपचाप घरे रह यार एकटा बात कहू कह ना हे माइला रहला फुआ के बजा दियो ना बात तो तू सही कहली फुआ जे चलतै हां त माइला रह जतै अपना सब मेलो घुम ले बस अनसा जिद करी अनसो के लग चल जेबै हां रुक हम फोन करै छी करियो फोन मोबाइल ना घर में से माय यहाँ फुआ जरे नहीं रह जाबै आय रह जतै की अच्छी माई के देखै छी आ यहाँ दिमाग नै छौ एको रति देख त अंदर पेंट भ गेलै के माई अठिबा फोन कइने ले पकड़ के चीर दे देवर लगते त ठीक है हां बाबू रे कथि गदे आ गए कथि बगले भौजी के ये कथि भेली माई रे भतीजा रे चिंता नहीं करे रे आबै छी अदर दुनिया में एगो भौजी आ गए नहीं करै छी बाबा रे नहीं करै छी ठीक है तो ख्याल राख हम तुरंते आबै छी आबै छी चिंता नहीं कर गए गए केना घबरा भौजी के कर कथि भेल माई के ला करै छियै गए हमर भौजी के बेमारी भ गेलै भतीजा चलै पौर गए गे पीउसी गे ये बिया कर कनिया घरे में रह तुरंते हम गेली अपना भौजी के देख लेब लास्टो मुंह देख लेब गए कथि कहै छियै हे साँझ तक ले चलि आब ना बड़ डर लगैत रहियो पहिले भौजी के देखबै तो घर ने रह गए भौजी गए गे बाबूजी यागा केना का बेमारिया लगल आया बा कोना रहब गे बाबूजी गए भौजी गए भौजी गए भौजी तोरा कथि भ गेलौ गए गए भैयो नहीं है घरे वो चल गेलै पंजाब यहने रे मां सुतल यहने रह नहीं उठ ए तैयार छै तू सब एकदम तैयार छी तोर भौजी कहाँ घर में सब ए मोटकी एक मिनट एक मिनट के नांगड़ी हां तैयार छै ना देखने छियै देख फुआ अभी बुझले फुआ जब भीतर जातू ना तो बेरा बेरी सब आदमी निकल जी बैग सब लक के हां होते हम तैयार फुआ के थाने लागक चाहिए अम्मा है तू कनका देर कुछो नहीं बजी हम सब चल जाबू ना तब फुआ के ही जे ठीके छी सब गेली मेला के माई तोरा ला हे बर्फ लेने। हां हां लेने होय माई हम अब छी टेंशन नै लू कान में नाक में काला वाला हम छिते छी नै सब चीज के हिसाब अभी तक कर ले। गे बाबूजी गे बाबूजी गे बाबूजी कथी भागे लगे कथी भेलै रे मन खराब गे दैया गे रब चेक नै करेली रे काल में बेसी सीरियस रहे बुझले अभी तक इनका ठीक है खाली तोरे नाम लै हो खाली के तोरे नाम लै हो। भौजी केना मन करैया भौजी आइ रे रे कतौ चेक करबला ल जेती कोनो एम्बुलेंस के खर्चा थोड़बे लागि तोरा कोरा उठा के ल जेती गेल ल गेल छलिया दवाई सब देने है आब एकरा खाली सेवा के जरूरत है। भौजी अहाँ चिंता न हे दीदी खाली ओही के नाम लै हो माई कैला ने लेतै कैला ने लेतै भौजाई है हमर हाँ हमरा बियाह ने खुटुर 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 खुटुर। भौजी चिंता नहीं करू हम छी हम जिंदा छी यहाँ के कुछ नहीं हुआ दे बेटा नहीं देख तो हम छी कोरा उठा के ल जाए भौजी। गे फुआ अब किनके तुम माई की देखी हम अबै छी ओनी से। ठीक है जो हम छी ना भौजी पानी पिया हैं कुछ खाए के मन करैया जे खाए के मन करैया हमरा कहू ये छाड़ा सब हम किनका आबि छु बारी में से बकरी सब घुस जतै लत्ती सब चेर लेत। हाँ जो जो कोनो बात नहीं मत are पर ककरो ध्यान नहीं हमर भौजाई दीदी हमर भौजाई हे कनका देर रुकू। हां ई बैग हम ओकरा देने अबै छी कतौ जाइ छी से एकरा देने अबै छी। देखियौ त भौजी एहनो बेटा पुतोह भेलैया आँय मन खराब छी आ एक हाथ जे लगा देत अहाँके त ठीक भ जाय आ हाथ नहीं कोई लगबऽ चाहैये। गई my गो चल आदमी हां आगे तू कोन देने लिया बार माटा छरी केकरा ना मा चली लिया सब आदमी चल गेले चल निकल निकल चल यार सब कुछ छोड़ का जल्दी चलो ना लास्ट मेला है। हां ये my काल्हि खुना गेलै आ कहलक कि साँझ में चल लेबो अभी तक ल नहीं अइली आ फोन करै छी त हमरे गाड़ी पर ही के हम अकेले नहीं छी रह वाला हमहू चल जाएब। हां राखू फोन। बाप रे बाप एकर सबके ताले बेताल है हमरा त किछ नहीं फुराइया। भौजी यार हजाय हां बौआ बा केहन छी अहाँ एगो बात कहू त आ ये बेटी गेला अहाँ के जे बकरी खुटे सजाय छी बेटा गेला ओन्नी अबै छी अखनी तक बकरी खुटे छै ते हैया हां दू दिना भ गेलै कैला बेकार में पेरै छी हमरा कत गेलै उ सब हां ओकरा सबके मेला देख जाय के मन छले ना त हम अकेले रह जेती ते तोरे अहाँ के बोला कत गेलै मेला देखौ सब कुंभ मेला गेल है गय दैया गय केहन लबरी छियै आय ओहिना गरी अबै छला डेढ़ बेतनी कहीं के अहाँ अपने मेला देखबै छी बेटा पुतोह के आ हमर बेटा पुतोह त कथी कहैत होतै आय मौगी छलै या फोन केने कहले भौजी के मन खराब है बड़ छगल भगल वाली छियै कैला गरमाइ छियै एतनी या गरमाइब नै त सेवा के लिए ओते हकल दल करे हमरा ठेसो लागि गेल गिर पड़ली हम रास्ता ने अब ओते मन छला आ मरतो रहब त कोई नहीं आय। हां बनठबे कहीं के एक राति भौजी के सेवा कर लेले त त भौजी के सेवा लाने बहाना करा बीमारी के हमरा बजा के धो लेलियै महीना हकसल प्यासल येली कुछ सामानो नहीं लेली कपड़ो ये खर्चा कुछ चेंज करब। आई माई अहाँ के कनको लाज बीज नहीं लगै हबा। हां कैला गेलियै कहलियै एक दिन में चलि आबै छौ 10 दिन लगा दै छियै। कनिया है कथी कहिया भौजी के पेट झरै छलैया आ 4 दिना भेलैया चिंता नहीं करू मन ठीक होइए त अबै छी बेटा के नहीं कहब। कहबै कथी बेटा के हम त कहि देली आइ आबि त आउ नहीं त हम चलि जाइ छी। केना बात बजै छा कनिया आय अखनी असगरुआ भ गेल छी घर में कोई नहीं आ भौजी के छोड़ के केना कहिया कत गेलियै सबसे कुंभ देख चलि गेलैया जमिया गोरा अकेले भौजी है आ हम छी। हां अहाँ त छी फालतू आदमी अहाँ के कोनो काम काज नहीं है त जाके ओइन बैठ रहू। चुप न कनिया भेलै न अब छाड़ा सब अबै है तो कुंभ घूम के त लगले हम चल दिन रहब नहीं। हां छी त अहाँ अकल के कमजोर अहाँ के त कोई ठेक लेतियै अपन घर द्वार छोड़ के जाके दोसर घरे बैसल ह। हे कनिया हे नहीं तमसा नहीं तमसा अब ते मातर हम चलिएबा तो बाइली काम छोड़ द घरे के काम कर। गाड़ी पहले भर रास्ता ओना केना बाजै छी त हमरा टेंशन हमर घर के ये बुआ के बिना बताइले चली ली अपना सब चोरा के उ तो होती फायर पहला फायर होती ओना एक त कहियो अभी नहीं घर रह दो। हां ओरा त हम बेकार में लग गेलु। ये बिना काम में फुआ कहिया आइबे करे ही अपना घरे। अब अइले अखन का मदद कहिया देलकै त की भ गेलै? अच्छा चल ना घरे देखी छी केना की ओकर मूड रही है। कथि मुंह ताकै छी अहाँ? सबटा त गेल गुजरल छी सब परिवार, ककरो दोसरो के घर नहीं बस दियौ। आँय अपने घूमा के छल सब प्राणी के त हमरा बजा ले लिया। पुतहुआ बात कहैया, बेटा बात कहैया। जते सेवा नहीं कर छी जते त हमरा डाइटे है। यहाँ के कथि के सेवा करू? बीमारी भ गेला। फुआ गोर लगै छी। ए बा गोर लगै छै मरकी वाला कहीं के। मैं तोरो गोर लगै छी। सबके मिर्गी बीमारी छलौआ धेने। फुआ ओते नहीं पी। सुन ना प्रसादी दे ना। नहीं हम ले प्रसादी तो अपना प्रसादी अपना मुंह में ठूसे जाय जो सब गोरा। नहीं पीता कैला नहीं पीता? मल्ला छी अंदर। ए नहीं हम ले छी, हमरा अपने बेटा बहुत निमन निमन मल्ला दो दैया हमरा। चमकी वाला टुकली छुला आई गे कल सब कह के राय अपना घर में। हमर पुतहुआ बात कहैया करे बीमारी है वो बनठबी भौजी के कहा कोनो बीमारी है? ये तो अपने नहरा में आयल छी कि दोसर जगह? नहरा में आयल छी त कहते ना जे दीदी के जाय के है त हम कह के अबतिए सब जाय है। यहाँ के कोनो दूसरो काम ना थोड़े बजैली। से झूठ बाजे के कौन जरूरी है यार? झूठ बाजे कौन जरूरी है? नहीं हमरा माफ सब हमरा हमरा चाहिए। हमरा पित्त लहरल है एकदम। अच्छा वना कर छी अस्थिर से अस्थिर से ककरो भावना के साथ नहीं खेलना चाहिए। झूठो के बैठा देले हमरा 4 दिन 5 दिन से बैठा हमरा सब बात कह अपन साड़ी अपने पैर में ई त एक नंबर के एको बात ने कन खियो ने मारबले। हां बुआ झूठ कही। ये फुआ शांत सर जाऊ दे गोर लगै छी आदमी से नहीं हमरा कह हमरा पुतौआ के पर बात मार कुन के भेलै ने। हमरा त गाड़ पर दक गेल तोरा आर के बढ़िया लगलो ने। देखले ने कुंभ मेला हम कहै छलियै का सबके जे फुआ पिताइल होतै। तू मतलब ओकरे में से छै। भग ले छोड़ माय मना लेबे फुआ के। अहाँ केना टेंशन नहीं माय के सनेस नहीं सनेस खाय के तू माय माय।